हम महालक्ष्मी मिश्रा सभगोटाके प्रणाम करै छी आओर अपन चैनल महालक्ष्मी मिश्रा ब्लॉग्समे सभगोटाके मिथिलावासीके स्वागत करै छी। आओर आइके ई वीडियोमे बताबै लए जा रहल छी कि सावन मास आबि गेल छै आओर पाबनिके ढेर शुरू भए जेतै। सावन माससँ पाबनि तिहार जे छै से शुरू भए जाइ छै, जाहिमे कि सभसँ पहिने नाग पञ्चमी होइ छै। तऽ नाग पञ्चमी कहिया छियै आ कोना कहियासँ मनायल गेलै हन, एकर पीछाँ की कथा छै, से आइ हम बतबै लए जा रहल छी। तऽ ये नाग पञ्चमी जे छै से 3 तारीखके 3 अगस्तसँ शुरू भए जेतै। तऽ नाग पञ्चमी सभके घरे घरे मनायल जाइ छै आ किए मनायल जाइ छै सेहो अहाँ सब बुझबै। आओर जे छै से नाग पञ्चमी दिनसँ मिथिलाके सांस्कृतिक जीवमे आओर पाबनिके सङ्ग मधुश्रावणी पाबनि महत्वपूर्ण स्थान छै। ई पाबनि प्रायः मिथिलामे ही मनायल जाइ छै, तैँ एकर महत्व आओर विशेष छै। एहि अवसरपर कन्या विवाहक प्रथम वर्ष जे होइए सावन मासमे नाग पूजा करैत अपन सोहागक दीर्घ कामना करैत छै। ई पूजा 13 दिन धरि चलैत रहै छै तथा प्रत्येक दिनके अलग अलग कथा होइ छै। एहि पाबनि पौराणिक आधार छै तथा किछु दन्तकथाके सेहो आधार बना कऽ कथा कहल जाइ छै। पहिल दिनक कथा मोना पञ्चमी आओर विषहाराके जन्म। तऽ एकटा गाँवमे एकटा बूढ़ी रहथिन जे प्रत्येक दिन स्नान करैके लेल धार जाइत रहथिन। तऽ पहिने गामक लोकसभ धार आ पोखरिमे नहाबैके लेल जाइत रहथिन। तऽ ओ जहन गेलखिन नहाबैके लेल तऽ देखैए एकटा पुरैनीके पातपर 5टा किछु छै आ ओ लहलहाइत रहै। ओ जीवके देख कऽ बूढ़ी तऽ डरि गेलखिन। फेर ध्यानसँ जहन देखऽ लागलखिन तऽ ओ जीव जे छै से कहलक ओ बूढ़ीके कि अहाँ स्नान कए कऽ गाँव जाउ आओर गामके लोकके सूचित करबै जे आइ मोना पञ्चमी छियै। से मोना पञ्चमी जे छियै तऽ आइ 5 झाँक जे छै चिक्कन माटि आनि कऽ आ घर आङ्गनके जे गायके गोबरसँ पवित्रसँ नीपत आ तेल कूर लगा कऽ स्नान करत आ अङ्गनामे ओ चिक्कन माटिके 5टा थुम्हा बनेतै आ ताहि थुम्हामे जे छै सिन्दूर पिठार लगा कऽ ऊपरसँ दूबि साटि देथिन। नव बासनमे खीर घोरजौर सेहो बनायल जेतै आ विषहारा पूजाके हुनका दूध लावा सेहो चढ़ायल जेतै आओर खीर घोरजौर से उत्सर्गथिन। तऽ छोआ नेबो आमक पखुआ आम तोड़ नीमक पात नंगरा कुश आओर धामीके पात आदि चढ़ायल जेतै। ईसभ कहलाके बाद आइ सभ केओ तीत कोत खाय आओर खीर घोरजौर खेतै। घर दुआर दुनू भागमे गोबरसँ पेच काढ़ल नागके चित्र बनायल जेतै। ओकर मुँहमे दही आर दूबि लगा देथिन। जे केओ एहि तरह पाबनि करथि तिनका घरमे सब प्रकारक कल्याण होतै आओर जे एना नहि करतै हुनका घरमे हानि हेतै। तऽ बूढ़ी जे छै बेचारी अपन नहेलक आओर नहा कऽ आङ्गन दिस अपना विदा भेली। गाम जाइते सबके कहलखिन कि आइ जे हम पोखरि गेल छलहुँ तऽ एना एना बात छै। से गामक किछु लोक ई पाबनि तऽ ओ कहलक तऽ किछु आदमी विश्वास केलकै, किछु आदमी नहि विश्वास केलकै। हे ई बूढ़ी आबि कऽ की जे छै से कहि रहल छै, जो जो हमसभ नहि करै छी। आ किछु आदमी बातके मानि लै छै कि नहि बाप रे सहिए कहि रहल छै, सभ दिन तऽ नहि बाजै छै, तऽ आइ किछु तऽ बात भेलै हन जे कहलक। तऽ किछु लोक जे छै से ई पाबनिके केलक आ किछु लोक जे छै ओकरा फूसि फटक्कर बुझि कऽ छोड़ि देलक, ओ नहि केलक। तऽ पाबनि नहि केलक। तऽ जे सब ई पाबनिके केलक से सब तऽ ठीक रहल आओर जे ई पाबनिके नहि केलक रहए ओ सब रातिमे जे सुतल सब सुतले रहि गेल। तऽ गामके लोकसभ तऽ उठि कऽ एक दोसरके घरके देखै जे के उठल नहि उठल। गाँव सभमे सवेरे उठि जाइ छै तऽ देखैए तऽ फल्लाँ घर लागल छै, ओकर घर लागल छै, तऽ सभ हल्ला गुल्ला जे छै से करऽ लागल। गाममे हाहाकार मचि गेल। हारि कऽ सभ लोक फेर जे छै से ओ बूढ़ीके पास गेल जे आब एकर उपाय की हेतै। काल्हि जे एना एना कहलियै सभ लागैए पाबनि नहि केलक तेँ एना भए गेल छै, से एकर आब उपाय की हेतै, कोना ईसभ जीवित हैत। बूढ़ी जे छै से फेर किछु नहि फुरलनि। ओ फेर चलि गेलखिन ओही पाँचोटा जीवके पास। ओ पाँचोटा जीव ओहिना लहलहाइत रहै। ओ पाँचो बहिन विषहरा रहै, विषहरा रहै। बूढ़ी हुनका प्रणाम कऽ गामक सब वृत्तान्त जे छै से जा कऽ सुनेलखिन जे मुइला लोक सबके पुनः जिबेबाक कोन उपाय कयल जाय, से हुनकासँ पुछलखिन। विषहरा कहलखिन जे पहिने तऽ हमरा अनुसारे ओ सब पाबनि नहि केलक, तेँ ई सब मरि गेल छै। आ आब एके उपाय छै जे गाममे जे ककरो कड़ाहीमे खीर घोरजाउर बनेलक रहए, ओकरा बर्तनमे जँ अगर थोड़ा सा भी कनियोटा बचल होइ तऽ ओ खीर घोरजाउर आनि कऽ जतेक मुइल लोक छै ओकरा मुँहमे लगा देबै तऽ ओ सब जीवित भऽ जेतै। आ आओर ई बुझा देबै जे अगिला पञ्चमीके जे मोना पञ्चमी हेतै, ओहि दिन सब नियम पूर्वक पाबनि करथिन, तखने हिनकर कल्याण हेतै। तऽ बूढ़ी गाममे जाकऽ फेर घरे घरे सभके कड़ाही देखऽ लागल, तऽ ओ कड़ाहीमे देखलखिन एगोटाके कनिटा खीर घोरजल लागल रहै। तैँ कहै छै बर्तन बासनके धोइ कऽ नहि राखि दी तुरन्ते। तऽ ओ घोरजाउर लागल रहै, ओ पोछि कऽ आनलखिन आओर सभके मुँहमे लगा देलखिन, चटा देलखिन। तहन फेरसँ ओ सब पुनः जीवित भए गेल आर सब जे छै से बहुत खुश भेल। आओर विषहराके ओहि दिनसँ सब गोटा जे छै जेना जेना विषहरा कहलखिन रहए, हुनका अनुसारे सब गोटा पाबनि करऽ लागल। तेँ ई पाबनि जे छै से घरे घरे ओहि दिन दूध लाबा चढ़ायल जाइ छै, खीर भोजन होइ छै, कुमारि ब्राह्मण भी खुआयल जाइ छै। तकर बाद मोना पञ्चमीके पाँच कमसँ कम तऽ गामे गामे भीख माँगिकऽ तहन हुनकर पूजा होइ छै, लेकिन नहि किछु तऽ पाँचो घरमे जरूर जे छै से माँगिकऽ ई पूजा कयल जाइ छै। तऽ मुइला लोकसभ जे छै से फेरसँ जीव उठलै आओर ओ मैना पञ्चमीके दिन पाबनि केलक। जे मरल रहनि ओसभ सभ जीव गेलनि आर ओहि दिनसँ विषहराके गुणगान हुअ लागल। आब विषहराके जन्म कोना भेलै? तऽ एक दिन महादेव आ गौरी सङ्ग दुनू गोटा सरोवर गेलखिन आ सरोवरमे जे छै से स्नान करय लागलखिन। सरोवरमे जल क्रीड़ा करैत करैत हुनका जे छै से संजोगवश वीर्य संखलन भए गेलै। महादेव ओकरा एक की केलक, पुरैनीके पातपर राखि देलकनि आ ओहिसँ विषहरा पाँचो बहिनके जन्म भेलै। महादेवके एहि पाँचो बहिनपर बड़ दया होमय लागलै, बहुत ममता भए गेलै। स्वाभाविक छै जे अपन बच्चा केहनो रहै छै तऽ हुनकापर दया भइए जाइ छै, ममता भइए जाइ छै। तऽ तहिना ओ महादेव, ओ तऽ महादेवे रहथिन, तऽ हुनका ओ पाँचो टा पुआपर बहुत जे छै से ममता भए गेलै। ओ नित्य की करथिन तऽ ओहि सरोवरमे आबिथिन आओर हुनका सबके साथ बहुत देर तक स्नान करै आ खेलैत धूपैत रहथिन, एकदम आनन्दमे मग्न रहैत रहथिन। बड़ बड़ी बड़ी काल तक जे छै ओ साँपक पोआ सङ्गे खेलैत रहैत रहथिन। आब गौरीके सन्देह होबऽ लागलै जे महादेव एतेक काल धरि कतऽ जे छै से ई रहै छथि, पोखरिमे की करैत रहै छथि? मतलब जे छै से बहुत सन्देह करऽ लागलखिन जे की बात छियै, किया एतेक रहै छै? तैँ आइयो काल्हिके लोक जे छै से अपन पतिपर जे छै सन्देह करय लागै छै जे कतहु किछु होइ छै तऽ की बात छियै, नहि छियै। तऽ ओ ओतहिसँ आबि रहल छथिन जे पहिने पार्वती जी ही सन्देह केलखिन। तऽ फेर सोचलखिन कि अच्छा, एक दिन आब हम जे छै महादेवके पाछू पाछू जा कऽ देखै छियै जे ई कतय जाइ छथि, की करै छथि। तऽ की केलखिन जे महादेव जखन नहाय लए गेलखिन तऽ ई जे छै से गौरी पीछाँ पीछाँ जे छै से महादेवके पीछाँ पीछाँ चलि देलखिन। महादेव आगाँ आगाँ, गौरी पीछाँ पीछाँ। देखलखिन तऽ ओ जलमे जा कऽ जे छै से ओ पौआके सङ्गमे खेल रहल छथिन। आब खेल रहल छथिन तऽ ओ देख कऽ हुनका बहुत गुस्सा एलै जे ई पौआके सङ्गमे जे छै से खेलैत रहैए, ई के छी, नहि छी? तऽ ओ जा कऽ हुनका तामससँ जे छै से घोर भए गेलखिन आर जा कऽ सभटाके पएरसँ पीचय लागलखिन, फेकय लागलखिन। तऽ महादेव जे छै से हुनका मना केलखिन जे अहाँ ई सब बहुत गलत काज कए रहल छी, अहाँ जे छै से एकरा नहि मारियौ, ई सब मरबाके जोग नहि छै, ई जे छै से पाँचोटा अहाँके बेटी छी आओर ई सब जे छै से अनेको कष्टके दूर करै वाले छियै आ ई अहूँके बहुत उपकार करत। तेँ मर्तभुवनमे साओन मासमे एकरा सभक पूजा हैत। एहि पाँचो बहिनके पूजा करत तकरा साँपक डर भय नहि रहतै, ओ धन धान्यसँ पूर्ण रहत आओर ओकरा सभ तरहेँ कल्याण होयतैक। हम एहि पाँचो बहिनीके नाम रखने छी जाया, बिसहरी, शामिलबारी, देव आओर दोतली। एना जे छै से पाँचो बहिन विषहाराके जन्म भेलै आओर हुनकर नाम राखल गेलै। तऽ ओहि दिनसँ पाँचो बहिन विषहाराके पूजा होइए आओर सभके ई पूजा घर घर करबाक चाही, जाहिसँ कि कहियो साल भरि तक बाल बच्चाके कोनो साँप कीड़ा बिच्छूके डर नहि रहत।